इसी का इसमें पानी इसी का फोटो एकदम क्लियर आवे है। ओ गाइस देखियो फूलो के बर्थडे अखनी तैयारियो नहीं भेल है। हम मदद करै छली आब जाइ छी तैयार होइला। अच्छा तैयार कर दियो त हम ओहने सुंदर छी। हाय हां जाओ आ जाओ। गाइस देखियो एहि के डायरेक्टर भेल अपने के अठीबा जी। डायरेक्टर भाई अठीबा अठीबा आ कथी कहे लाइटमैन is पहलवान सिंह। खेला बेइज्जती कर नहीं एडिटर भाई दीपक यादव जी। देखियो कते चमचम करे आय। देखियो गाइस एगो पछाड़ी चमचम केस वाला चमचम मुंह वाला चलि आयल। देखियो गाइस देखियो गाइस देखियो देखियो यार ई जे देखै छियै ये फूलो के भाई आ एकरा खूब नचेबे डीजे पर। हाय हाय देखियो गाइस ई हम अपन स्टाइल बनेने छी टेबुल के स्टाइल केहन लगलै देखियो केना। हाँ देखिए तो कते नीक बैलून के सटा देने छी। आय हाय सेटअप केहन लागल गाइस। देखियो गाइस छत पर से जब मैं चार बुल कर देखियो लवली के लवली लवली देखियो ऊपर फोटो खिंचा रहल हो। आबै छी देखियो ओकरा सब में कमेंट करब आ जे सब जे नहीं डालत नै आई तकर वीडियो नहीं देखब। देखियो कथी कहे ई च्यवनप्राश मुंह वाला आदमी है गाइस बुझलिए। देखियो ई चौचौ मुंह वाला केस वाला चौचौ केस वाला देखियो ई च्यवनप्राश मुंह वाला आदमी है गाय चट्टा है। देखियो और साइड से गायो चाट लेने दिखाओ तो एक बार जी सच में। हां देखो ए गाय ओइ साइड गाइस ओइ साइड देखो ओकर गाय चाट लेने। देखियो यार ई चाट लेने ते द्वारे कहो जाए तो ठीक है चाट लेने तकरा हम ऐसे भरि दै छियै डबल डबल साइड टैप। गाइस देखियो फूलो के लाई कते बड़का गिफ्ट लगेले पीपी अपनो से बड़का ई के अनल के पीपी ई अपना दिस से। हां देखियो खोल खोल आई गोर में प्रसादी खेल के तई दुआरे कथी होते है मेरा। देखियो गाइस भोर में बीबी प्रसादी खेल के जानकी मंदिर लग्का अरे खुशी भ के एकटा के गिफ्ट गिफ्ट से कथी बड़का बानर अपने सन के अपना वेट के लेलकै गाइस एकर जे 40 किलो वेट त एतेटा के छै आ ई देखियो तो 5 किलो वेट में एतेटा के छै। आ खोले त कर सार अपनो खोलबो करी त ओकरा से बड़का लगे मोटा। आंटी हेर्नु न उसको गिफ्ट कति ठुलो रहेछ। एउटै छ त्यसमा के छ त्यसमा टेडी बियर। अम्मा दिल हेतै ओतटा के दिल हेतै इसी का ध्यान नहीं जाए करै छी घोड़ा ओ बड़का मूर्ति हेतै। ओ my God निकाल्नु त भाइ निकाल्नु त पुरै प्याक गरेछ हैं पुरै प्याक है। अपन कहू टेडी बियर बड़का ओ बड़का टेडी बियर छै अखनी नहीं देखेते गाइस ना अहाँ के मिस कर रहल छी। आओ कैमरा एक्शन। गाइस देखियो ऐसी गाड़ी के बर्थडे है डेकोरेट के कइने है अठीबा। अच्छा श्याम कइने है आ रूपचंद बर्थडे गर्ल के देखन दा Roopchand birthday girl birthday girl guys सबको हैप्पी बर्थडे विश कर दियो। Thank you direct 4 गते 11 बजे तोरा ओतऽ से आबि के ये हम परसू सही जाते तब केक दे गाइस। हां हमरा ला फ्रिज है फ्रिज में रख देबै लेकिन है उ फ्रिज बिगड़ल है तब तो महक जेते महकते नहीं पूरा पिल्लू पड़ जेते पिल्लुआ। लवली के पोज देखो देख देख टीका लिए रहो मुंह बाब का देख देख हंसबो नहीं करे क्यों एनी एनी मेन कैमरा मेन दिशा के हम तक ए इसु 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 भयो बेराबेरी सबैजना हुन्छ सबैजना होला ओकरा दही मोबाइल एता हेर्नु न ल यहाँ फोटो खिच त कहिले सबक सिखा देता है कभी कभी। सब घर नहीं आवे दूर ऐसा घर पर पछाड़ी शिवा भैया तो के है पछाड़ी जानो पड़ता है। गीत कौन बजता है? कौन है? हम है मुंह ला पछाड़ी सर गाय भैया कोई ध्यान नहीं। ल भाई ल यति के सीन थियो ल यति के थियो ल ट्रांसफर वाला थियो के लवली कत चल गेली जा ए लवली के पकड़ ला वीडियो बना लो लबरी रे फोटो कत तक बीच में ना वाला ला तक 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 एनर्जी तोला राख ना एनर्जी यहां छी देखो ना पीपी जूम नहीं करे छै हमरा राज किशोर ए जूम पीपी जूम करना ल सही फोटो लू ए हमर नहीं है मैं काट देती है सुनीता। हे फोटो खिंचा ले ला हां पीपी पीपी आ फोटो फोटो निकाल ए पीपी के वास्तव में पीपी के फिट नहीं होले पीपी के जने तेल देने तोर माल कहां तोरा में खिचला रुक हम पीपी आगे रुक रुक ला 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 सर ए ग्रुप में है हमरा ला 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 ए बिजली के हाथ में बताओ हटो भाई सबसे ऊपर अरे लवानी मंदिर के गेट पर जीजा